ई ई हां ललिया बाटे लड़ै रुको ना, हम भी जाएंगे ललिया। घर चले निकल घर ये भौजी आ बुझली ना। हम एक गीत सुने बस ठीक से सुनिया, हमर गीत सुन ले सुना। मुझको पीना है पीने दो, मुझको जीना है जीने दो। ललिया के तुम अमीर हो खुश नसीब हो, ललिया मैं गरीब हूँ बस नसीब हूँ, बीवी के चक्कर। कोन गाम रही छौ? कोन गाम रही छौ? घर में करा सुतो जाओ। तो सत्य बतिया सुतल बेचिए हमर बहरा। ओ तोर बहु छियौ। हमर बचिया तारी बतिया लड़की बुझली ना। ए नहीं है रे, दोसर आदमी है। धिया पुता कत गेलो? एक है धिया पुता घर में। हां उठ ना गेल चलिए। ए ललिया हमर बहरा हमर हस्बैंड छियौ। बड़ नीक छौ तोर हस्बैंड। हमर बहरा ले ना तोरा के छियौ? हमर बहरा मोछ गरो बहरा चुमा देबू। निकला हूं ना। ए बेटुआ हट। ए बेटुआ चल भौजी का घर तू आ देलिए। अरे के किन देलको तोरा? किनी भौजी वो के कोया गाल छुबी तू ना हमर भौजी छियै। भौजी से तू गाल छुबी। हां तोरा छुबै छियै ना। हमरा का रुचु। अच्छा है लटुआ भौजी के छोड़ दे चल। ए चल कत्ता अनकर मौगी के जला जाय छी। ए थोड़ा रह दे ना, चल ना अपना चले तो चल ना कुछ कर थवा के तो फेर आ नशा ले गेल हो। आय उठ ना। नहीं हम अपन बेड पर सुतल। ए तू अपन बेड में नहीं सुतल छी, तू हमर जाही में सुतल छी। कोन गाम रहे छी तू? ए हम कोनो गाम है तू उठ लाज तोरा बिया छियै गे। ललिया उठता देख बात कहबो सुना ना। तोरो के मौगी भ के दारू गांजा पिए छी, दारू सारू लाज शरम नहीं है तोर के। खेलियो अपन पैसा के देलिए। अपनो पैसा नहीं लागल, नहीं लागल पैसा अपना के। एगो मुर्सा के पटिया के पी लेलो। मुर्सा के पटिया के पीली देवर सब देवर। ऐना चलो द गेलो सॉलिड सीसी नहीं गा। ए आदमी सब तो हम मुंह झपाई छियो को। तोरा सब के भांग बेसी लग गेल हो। हमहू पीने छियै बुझली कि ना के। तू देली? नहीं तो नहीं देली तो मौगी भाग के जे एना के जे दारू तारू पिए छी आ चलल फिरे छी छौड़ा मुसा के एना के पकड़ के। अरे तोरा लाज नहीं लगल अखन के पकड़ली तू? तो फिरे से है छौड़ा मुसा के कोन छै? हेल्प। हां देवर छियै। देवर छियै हम। तू के छी रे? तू छौड़ा बेसी बड़ सिखाबै छी। कोन स्कूल के टीचर छी रे तू? हम टीचर नहीं छियै तैसे की तैसे की तैसे की तो तो के अपन अथी में रह। कथी में? औकात में रह अपना तो अपना सब छियै। ई कथी छियै? एक छियै कि दुई छियै? एक छियै कि दुई छियै? एको है दू है, एको है दू है। ए ललिया दुई दू। बात बड़ सुनर लागै छै गे। हमर टोपीला। ए हमर टोपी छियै। ए भाईजी ये कथी के जे पिए छी बहुत गलत करै छी। आ तू पिए छै बड़ा नीक करै छी। छौड़ा सब तो चलते रहे छै 12 मास। तो हमरो के साल में एक दिन चले आ मौगी सब के ना नहीं चले है। नहीं आइ होली के दिन के ठीके छै, होली के दिन पीला तो पीले हा, लेकिन पीत ही अपने नॉर्मले में पीती ही। पीती नॉर्मले में पीती। आ नॉर्मल मारे अपन गान तो का से सीखेली तू सीसी? हम तो 5 से सीखे। तब नॉर्मल नहीं भेलो ना एक सीसी पी। हां एक कप पी लेती वैसे बेसी नहीं। हम ले थोड़ा सब पी ली छौड़ा संगे गेलही पिएला, मुसा सब जरे गेलही पिएला। हां हम तोरा नशा लागि गेल हो आ कहूँ फटुआ के खसि पड़ती आ तोरा बोहि के कतौ लऽ जतियौ, उठा लेतियौ, कुछो करि देतियौ त इज्जत के कर जतियौ हमर कि तोहर जतियौ? हमर के गोर हमर के। हाँ सबके मन सब रंग रंग नहीं रहै छै, सबके मन सब रंग रहै छै। आ होरी में मन और बदल जाए जेना तोरा सबके मन बदललो ने आ छौड़ा सबके तो पूरा बदल जाए होली के दिन केकरा कथी करतो नहीं करतो से कोनो ठेकान ने। बात तो सही बोललो की सही लागलो ना। राइट राइट कह हम छौड़ा छी हम कतो पी लेबै कतो सुति रहबै त नो टेंशन। तोरा सबके खसि तसि पड़ी कतो सुति रहबी तो तो चारि गोरा उठा के ल जेतौ तब हेतौ केना। तोहर बाल बच्चा तोरा बाल बताओ तोरा बाल बताओ तोहर बाल बच्चा कनतो कि नहीं के कनतो मम्मी मम्मी तोहर बाल बच्चा के दुख हेतौ कि नहीं हेतौ। ये तो घिस गया ये तो तब फेकुआ नीक बात कहै छौ। नीक नहीं राइट बात कहै छौ एकदम राइट। राइट केकरा कहै छै गे? नीक ठीक है ठीक है राइट। ललिया ललिया चल घर अब ठीक कर। सुन ना ई बात तो ये बोलो ना एते दिल में लागल आगे हमर दिल के भीतर ढुक गया। एकदम सही बात करल को सही बात सही। अखनी जाही ने अखनी जेबही ने आ तल बोलेबही त लोग सब देखो ने गुमा समा सब ओहो सब कह दो फन्ना के पुतो त बड़ अथी है बड़ नंगटीनी हां गे कपार पे ले चल नहीं रोड में पैसे खड़ा नहीं बैठे। सुन ना साथी के लय लय में खेल की उ देवर सब के नु से खेल के। हां आप नहीं चल गलती कर लिए चल गए हम जाय छो हमर बुढ़िया मार तो बहुत जाके सुते है फेंकवा देबै। हां रे फेकुआ अरे भैया आबै छै आ भौजी और दारू पीने के तोरे नाम लगे तू भाग भाग हमरा उठा नहीं गे रुक हम उठाई छी उठ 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 जल्दी भाग अच्छा भाग भाई आबै छै गे